कहाँ चलि गेलै हम ससुरारि के लोक सबसे नहि जाने केनी शौचालय है सेहो नहि बतेलक। पहली पहले ससुरारी एलियै, बाप रे पेटे बुझाय गड़बड़ भऽ गेल, तेते ने अचार खा लेली धातरी क्या रे बाप रे। आ, आ, बाप रे कते गन्हाई है। आहा, अरे बाप रे बाप रे बाप रे। अरे बाप रे बाप रे बाप रे। बाप रे कोई नजरो नहीं आवे घर में, बुझाए सबके सब मर गेल कि की भेलै हमर सासुर के लोग सबसे नहीं जाए। आब हमरा से बर्दाश्त नहीं भऽ रहल है, बर्दाश्त से अब फाजुल भऽ गेल। ऐसे पहले कि कोई आ जाए, एनाहिए कतौ कोना में हेक दै छी, चाहे बिछौने पर हेक दै छी, आ ओकरा झाँपि के मोड़ि के आ पोखरी में जाके राति होतै तऽ धो लेबै। अरे बाप रे, आब बुझाइ है पेट कनी हल्का भेल। बाप रे बाप, जीजाजी गद्दाई गद्दाई। दीदी दीदी गए हम कनिया, लाज न लागे छले तोरा? आय ई कोन करदानी घर में कथी करल छलियै अहाँ? कहाँ कुछो करै छलियै, कन झाड़ा लागि गेल छलै तऽ उहे झाड़ा फिरै छलियै। अरे तऽ झाड़ा कतऽ फिरलियै अहाँ? कहाँ छै? इहे पर तऽ फिरलियै। गे मैया गए या अहाँ की केलियै? हमर मुंह पर फिर देलियै। हम की जाने गेलै जे अहाँ छियै सुतल एहि पर माय के बिछौना पर। छियै। दीदी गाय दीदी की भेलो, की भेलो, कथी कहला छी? के देखी त जीजाजी के करदानी गे केहन छौ गे। आई मुंह पर कथी छौ तोरा? मुंह पर कथी छौ? जीजाजी हाइक देलको हमरा मुंह पर। बाप रे बाप, आइया अहाँ के जब झाड़ा लागल तक तऽ हमरा कहती रहे ना। कहाँ कोई छलै घर में, तखनी से हम खोजने घुरे छली। देख देखी त पूरा मुंह में हाइक देलके। हम बाहर जेबै त लोक हमरा दुसतै कि नहि? ई कोन करदानी भेलै? चुप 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 चुप, हल्ला नहीं कर, देखी लोग सुनते तऽ एक तऽ पहली बेर ससुरारी एली, कम से कम शौचालय तऽ हमरा देखा देती कि कहाँ पर हो गए है, कहाँ उठेलियै पर ना नहीं। अहाँ अहाँ उठेबो तऽ नहि केलियै, आबि कऽ सीधा मुंह पर हाइक देलियै। अब पूरा सबसे घर खोजलिए, कोई नहीं भेटल, तब हम कहलिए यहाँ पर हेक दै छी। सुना दाई सुना, जा तू धो ली, बुझलो? हल्ला नहीं कर, लोग सुनते तऽ की कहते? हेक देले तऽ की भऽ गेलै? कोनो दोसर कोई थोड़ी हेक देलक, जीजे ने हेक देला। ओहो तो दुनिया में सबके जीजा नहीं तो सब साली के मुंह पर हेक देते की? बताओ तो जीजाजी, सब नीक किरदानी नहीं भेल अहाँ के। भाग अहाँ के जाओ। झाड़ा लागल तऽ कम से कम हमरा तऽ खोजती। की भेलै बुच्ची के? की भेल देखा ना भैया हो, पूरा मुंह पर आबि के जीजाजी लेटिंग कऽ ए, देलका। साला नहीं तो ना तोरा और कोनो जगह नहीं मिलला, हमरा तऽ बुच्चिए के दे मुंह पर मिलला तोरा आ गेल। एते बढ़िया शौचालय हम बना देलिए 1,35,000 रुपा लगा के। तखनी से कहाँ चलि गेल छल सार? हमरा सब मरि गेल सोचलिए छल किया नहि? आँय? के हम कहीं कहतिए रहे जे तखनी चांदी से हल्ला कहाँ छै, करै छल ओकरा तऽ कोई नहि बनबे के लाबू। अभी सब दिस से सब हमरा हाय, गिरल बैठू करे। ने, उठू ने, उठू ना, हमर बिछाना गंदा जाउ हो तऽ साला। बैठू ने। बढ़िया जगह धोने हो कि दू। नहीं धोने? कथी के हल्ला होइ छै यहाँ? बाबू हो, तखन से नहीं आयल भेल, देखा पड़ले हमर मुंह के थोपा देखा बदल जे देल की? जीजा। नहीं हम ठीक रहबो। की भेलौ? की की भेलै देखै नहीं छै मुंह में की लागल छै? गिरगिट गिरगिट हेक देलकौ ऊपर से? ओ गिरगिट एते हगतै आय तब आई आई सबसे बड़का गिरगिटी जे है सामने में, ई हग देल के मुंह पर हमरा। बाबू सुना ना। मेहमान। हां की यौ? बाबू सुना ना, बाथरूम में नहीं गेले आवेला, बिछाना पर आबि हग देल के। नहीं रहिए, हमहूँ नहीं रहिए अंगना में, बुझलो? कोई नहीं रहे अंगना में, असगर रहे। हमरा बुझाइए कि जे नहीं कोई मिलले नहीं ताहि दुआरे जे हम पहिनहि कहैत रहियै जे एते जे छै से मुर्गा नहि खियाइयो मेहमान के, मुर्गा नहि खियाइयो। ऊपर से एते मिरचाइ धए देलकै जे मेहमान के पेट खराब करबै। अच्छा, कोई बात नहीं, बाबू। बाबूजी मुर्गा तऽ कमे खेलियै, दुइए टा लेग पीस खेलियै छल। ई धतरी वाला अचार जे खा लेलियै ना, ओ अथी कथी वाला, नींबू वाला वाला अचार खेलियै ना, नींबू वाला, तखनी से हमर गैस भराम भराम छूटि रहल। जब बुझै छी अहाँके नहि पचैया अचार आ फचार तऽ कथी लए खेनाइ जरूरी रहैया? ठीक छै। आँय? सबके सामने में एखन हम जाइ छी मुँह धोइ हम ले। तऽ जाइ छियौ। हाँ जा। लेकिन 2 किलो जे छै ने से रातिमे मुर्गा आनि लेब आ खिया देबै, आ फेर कहू तऽ मुँहे पर हगलक आब सौंसे देह हगि देतै। हम जाइ छी। भैया ठीक छै जा ने। ठीक छै, जाइ छी। कलेजा में ठंडक पहुंच गेल ना, इहे नाक कटबे पर छलियै अहाँ हमरा। आँय? अरे हम की करते, कहे हमर कोन गलती है? नहीं, हमर गलती छै, हम हेक देलियै ना। अगना में कोई छलिए, एते देर से हल्ला कर छले, कहाँ गेली कहाँ गेली, कोई नहीं गेली। तऽ तऽ अहाँके झाड़े लागल तऽ कम से कम जाके छत पर है गई रहे, कतौ हमरा पछुआरा अगुआरा में है गई रहे, अहाँके बिछौना पर केना सुझल हगलै? आँय? कोई देखती के तऽ की कहती के कि मेहमानवा कोना में हो गई। सुन ना। पछुआ के ली। कहाँ के लिए? कनी चल ना, कॉल चला दे, हम पंछुआ कॉल चल। चल। आ।